हम जे भरि दिन कतहु फोनपर गप्प नहि करब तऽ हमर बरके फोन नहि आयत, या कतहु फोन लगा लेब या कतहुसँ फोन चलि आयत, ओहि बीचमे हुनकर फोन एबे टा करत। मस्ट छै, एक दिन नहि, 12 मास 36 दिन हमरा सङ्गे ई होइए। हम सोचलहुँ जे कनि अहूँ सबसँ पूछी जे अहूँ सब सङ्गे ई होइए कि हमरे टा सङ्गे होइए। एक दिन कतहु नहि बात केलहुँ, हुनकर फोन नहि आयल। दोसर दिन अहाँके जहाँ कि फोन लगेलहुँ कि फोन आबि गेल। आब हम एक रत्ती एकटा घण्टी हेतै कि ओ काटि देता। चाहबै जे हम दोसरके फोन होल्डपर राखि दै छी, हुनकर लऽ लेबै, ताबतमे ओ समय नहि देतथि। फेर धियापुतापर फोन करतथि जे मम्मी कतऽ लागल छौ, से मम्मीके फोन दही गऽ एहन जरूरी। तखन बच्चा सब आयत फोन लऽ कऽ, तखन बात करब। आ एतथि तऽ 2टा बात तऽ सुनेबो करतथि जे मजाल छै जे अहाँसँ फोनपर गप भऽ जायत, आ कहियो नहियो सुनेतथि तऽ मुँहे देख कऽ अहाँके पता चलि जायत जे हँ हिनका मोनमे की चलि रहल छनि। तऽ हमरा सङ्गे तऽ ई रोज एना होइए, हेबे टा करैए। तऽ ओहि दुआरे तऽ हम फोन करै छी तऽ पहिले कहि दै छियै जे हुनकर फोन बीचमे एबे टा करतै। तऽ कहि देने छियै, हम बहिन सबके कहि देने छियै जे अगर बीचमे फोन एतौ तऽ हम होल्डपर मे राखि देबौ। लेकिन हम सोचलहुँ जे हमरे टा सङ्गे होइए कि अहूँ सब सङ्गे होइए। तऽ अहाँ सब जरूर कमेन्ट करब जे बरके फोन अहूँ सबके आबैए कि खाली हमरे टा आबैए। जय सियाराम, जय मिथिला धाम।